अपन कपड़ा छोड़ू ली ओहि वाला खींच दियौ हमर। होतै होतै। जल्दी खींचू, साफ से खींचबै। खींच दे। भौजी आँय? चलू ने घर में, एहि लग अहाँके रौदा लागत। चलू ने, हम अबै छी। ए होतै। जाउ। आउ। आइए दीदी। हाँ कनिया। सब कोई अहाँ संगे एहन बिहेव केला करी है? दूर छोड़ू ने, ओ छोट ननैद है ने, ताहि दुआरे ओना बाजि दे, कोनो बात नहि। देखियौ ने कते रौद है, चलू ने एखन आराम करू, साँझमे खींच लेब, चलू ने। नहि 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 नहि, हम अखन खींच लै छियै तब चलि जेबै। अहाँ चलू जाउ ने, बादमे खींच लेब ने। नहि, धो दै छी, आब चलि आयल हेतै कपड़ा तऽ केना छोड़ि दियै? ताबे अहाँ चलू ने, हम अबै होतै, छी। जल्दी खींच के चलि आयब, रौदा बड है के। होत। एनामे मन खराब भऽ जायत। कते नीक है कनिया, भगवान बनि के आयल है हमरा लए। बेटा। हाँ माई, कह ना। कनिया जे कैले है? हाँ। ओ कनिया कई भाई बहिनी है? एक भाई एक बहिन है। एके बहिन है? हाँ। ये तब तऽ तोरा फायदा हो। तऽ ससुर के ने कहै छी रे, अच्छा 6 गो पेट्रोल पंप है, कम से कम दुइयो तीन टा तऽ तोरा नाम पर कऽ देतौ। आँय? ओना तऽ कहने अंश अपना पापा के। हाँ। 6टा है ने पेट्रोल पंप? हाँ। तो ओहिमे से 2टा अपना नाम पर कऽ देला। अच्छा अच्छा। हाँ। तऽ 2टा केना करतै? हिसाब में कमजोर है ओकर बाप की। 6 गो है तऽ 3 गो न भेलै ई अंशा के नाम पर। आ 2 गो कऽ देलकै तऽ कथी भेलौ तोरा गे? अरे आधा आधा संपत्ति तऽ देतौ ने कनिया के। तऽ उ सब बात छोड़, कतनो देलकै तऽ ओकरा देतै ने। ओकरा देतै नहि देतै से बात नहि, अखनी जेना होतौ तेना समझा बुझा कऽ फोन करा ससुर के। आब तऽ कते दिन भऽ गेलै। हाँ। आ बात जे है से मिलाबही कहुना कऽ, मिलऽ वाला बात, तब ने हमरो शौक है हमरा बेटा के 3 3 4 4 गो पेट्रोल पंप रहतै, खाउ खाउ चाउ चाउ खाइ छै ने। ए की कहियो, रूमे पर कार्टून के कार्टून पूरा दै छै। रे बेटा रे, हम तऽ नहि खैने छी गोलगप्पा। हाँ मालकिनी। तू खैने छै ने? हाँ, खाउ खाउ चाउ चाउ खेने छै, पाइ पाइ जोड़ि के। हाँ तऽ तहिना जे है से कनि मनि 2-3 कार्टून हमरो लए बस मंगा देतै। अच्छा ठीक है, मंगवा देबो। आ भैया भौजी के खबर नहीं हुआ चाहिए। अच्छा ठीक है, नहीं होते। हाँ। एकटा वो बात- भीख मंगने से बियाह कयने है तऽ भीखे मांगते जिंदगी जतै ने, आ तो तऽ मलकाइन से बियाह कयने छै, खाउ खाउ कंपनी के माल मालिक के बेटी से। हाँ उ बात सब छोड़, एकटा बात कहता। कथी? कैला तू भैया भौजी के हटबै डांटैत रहै छी? अरे तोहर भैया कुकुर हो, कुकुर हो, ताहि दुआरे भीख मंगनी से बियाह कयने हो। ओकरा बियाह में हम टनाटन धौआ गनि कऽ लीती, देख। एकटा पैसा नहीं हमरा हाथ लागत एलो। देख जे भेलै से भेलै, आब तऽ कम से कम मिला के तऽ रह। नहीं तो ई बात नहीं बाजि सकै छै, तोरा शोभा नहीं देहो बौआ, तो 52 बीघा मक्के मलकाइन के बेटा छै, ऑर्डर में रह। हाँ पाइ पाइ जोड़ि के। देख भैया के दहेज में नहीं कथू देने है ने। हाँ। हमरा तऽ पेट्रोल पंप तऽ 2 गो देतै ने। हाँ। तऽ एगो भैया के को दऽ देबी। फेर खबरदार, ओहन बात नहीं, पेट्रोल पंप के बात करै छै, ओकरा तऽ 1 लीटर तेल ओहिमे से नहीं सपना होतै, चुरुक लऽ कऽ लेबऽ चाहतै जे हम सूंघ लेब, सूंघऽ तक नहीं दिहे। अच्छा ठीक है। यदि देबहे वाला छै हाँ। तऽ बहिन के दऽ दे। आइ गे ओकरा कते दिए हम, ओकर बियाह शादी भऽ गेल तऽ ओ अपना घर में रहतै कि खाली एतऽ ही रहतै सब दिन? हाँ तऽ केकरो नहीं देबऽ के, बस भऽ गेल। तोरा जे मन हो से कर, हम आबै छी बुलि के। ए, बुलऽ भऽ लए गेल। नहि, कनिया के समझा कऽ बाबू के फोन कराओ। अच्छा कह दै छी, एगो चमचा के रखने छै खाली पाइ पाइ जोड़ि के। की? जी मलकिनी, पाइ पाइ जोड़ि के। सही बात कहलियै ने? एकदम नीक बात कहली मलकिनी अपने। आ तो चुगलापन तऽ करिते छै कि छोड़ि देले? नहीं मलकिनी, केहन बात करै छी मलकिनी, भले हम गरीब छी लेकिन पाइ पाइ जोड़ि के एकोटा हम एहन काम नहीं करब। अच्छा ठीक है, जो अखनी तरकारी से में पानि पटोबा। हेतै मलकिनी, पाइ पाइ जोड़ि के। हाँ जो ना पाइ पाइ जोड़ि के। आब हमरा जे है 3-3 गो भऽ जेतै पेट्रोल पंप, 2 गो तऽ देबे करतै आ एगो कर चाप लगा कऽ दुख तकलीफ दऽ कऽ एगो और मंगा लेबै अपना बेटी के लागी। तोरा कहलियो नीक से कपड़ा खींचा लागे कि ना कहलियो खींचा ला? देख तऽ दाग सब लगले है कपड़ा में, कहलियो नीक से खींचा लागे कि या ने गई, कोनो चीज के दिमाग नहीं हौ। नीक से तऽ खींच देलियै यऽ। ताहि लग दाग केना लागल है? एहने वाला साड़ी पहन के हम रहबै? कोनो कोनो दिमाग के नहीं। देखी यार दाग केना लागल है, देखी तऽ देखी माय के याद है मतार के, ताहि लग केला छै जो ना मतार लग रही है, कोनो काम काम के नहीं, कोनो काम के नहीं। दिमाग नहीं हो, दिमाग नहीं हो आई कर किया कहीं के पागल इंसान। खाली खाली नहीं पागले वाला काम करे। गई my God, दिमाग हवा कि नहीं करत है? तमीज हवा यहाँ के? छोट बड़ की इज्जत करो है, बुझलिए? ससुरा छोड़ के नैहरा में खाई है बैस के। आय यह चाल चलन पता घर वाला भगै ना हमार के। ई करनी हवा के हन एकर करतूत एक रति दिमाग नहीं है यहाँ के। आय पागल छिए, छोट बड़ की इज्जत करनी जानी हवे पागल आदमी सब। आइ दिन से ओकरा जे कथू कहलिए ना त यहाँ के बीच बीच चीर देब हम, बुझलिए? अइला कथ यहाँ के रात चली यहाँ के अगर रह के हवा अइला नहीं त खाओ, खाइला देत अहाँ के आ कोनो कोना में पड़ल रहू चुपचाप, बुझलिए? आ बेसी हुकूमत चलबा के हिम्मत नहीं करब, नहीं तन ठीक नहीं होत। जाओ अइला सा मुँह तकै हवा। दीदी दीदी अहाँ एकरा सबके अत्याचार होते सही कैला छी, जवाब केला नहि दै छी? हम गरीब घर के बेटी छी ने, ताहि दुआरे ई सब हमरा सताबी कनि, हम कथी करू? देखू दीदी आब अहाँ चिंता नहीं करू, बुझलिए? हम चलि आयल छी आ के कथी बजी से हमहूँ देखै छी। अत्याचार करऽ वाला आ सहऽ वाला के दुनू के गलती, बुझलिए? हम ओकरा सब लग कुछ बजऽ नहि सकै छी ताहि दुआरे नहि। उहे तऽ अहाँके गलती है, मुँह तोड़ जवाब दियौ, केना नहि चुप ही। कनिया तू धनिक मनिक छा तो तोरा स्वीकार लेलको पिफियो के, ओना भाई के बियाह तऽ हमहूँ सब कयने छी, लेकिन एकर बाप कुछो नहीं देलकै, हमरा सबके देखऽ नहीं चाही। भैया अहाँ सब टेंशन नहीं लू, एकरा सबके सबक नहीं सिखेलिए हम ना तब फेर कहेला। चलू दीदी। कनिया कते नीक है, पढ़ल लिखल है ना, कते सब चीज बुझी है। काश एते बात हमर माय जे बुझि जेतै तऽ एते कुछ हेबे नहीं करतै। आब हमरा कथी है, कोनो चीज से लेना देना नहीं। 52 बीघा के मलकिनी छेबे करी। हमरा बेटा के जब 2टा पेट्रोल पंप भऽ जेतै तऽ घैला में तसला में सब में तेल भरल रहतै। हमरा दूरा पर लाइन लागल रहतै, आदमी हमरा 1 लीटर दऽ दू, 1 लीटर हमरा दऽ दू, डबल पैसा। या पनिया कथी भेल? कथी भेल तोरा? तू ने हमरा जते मारने चले बाबूजी मारलक। ओकर झुमरी के ओते हिम्मत करके हमरा बेटी के मारत? करे किया नहीं, गोर की मारलक। क्या काली हले मोगी से तोरा मारल कौआ? बर्बाद तो गलक या बहुते डटलक। तो शांत रह, या कर दवाई हम अखनी करै छी। पिपिहे रे पिपिहे, कथी भेलो? आइ रे तोरा बहू के एते हिम्मत रह? आय गुमान भऽ गेलै ओकरा पेट्रोल पंप के तेल के थाह लागल है ओकरा। भेलो कथी? कैला कैला एकरा मारल कहिया? है बेटी जाटी के मारा वाला वो है। मारल के है? बजाता बजाता ओकरा। ठीक है बजा नहीं या 4 साल नहीं पड़ली तऽ फेर की नहीं। अखनी पेट्रोल पंप तऽ लिखबे नहीं केलको तोरा नाम पर आ घमंड एते भऽ गेल। अंसा, ए अंसा। हां पप्पा। कतऽ छियै? कथी भेल? ढिमकी के केना पिटलियै? आइये अहाँ कहै छी ढिमकी के केना पिटलियै? ओकरा सिखेने छी एको रति तमीज नहि बाजै। हौ की कहू, ओकरा दिमागे नहीं, कतऽ कथी बदल जाइ छै ओकरा कुछ मालूमे नहीं। बड़का से केहन बजल होइ है से ओकरा कुछो नहीं पता है। वो सब बात छोड़ू, चलू my बोलल। My बोललकै या? हाँ चलू चलू। तो चिंता नहीं कर, तो अपन बोली सम्हार कर आ देखिए ओकरा साथे हम कथी करै छी से। हमरा बेटी के हाथ लगबा वाला के हाथ काटि लेबै, मलकिनी बेटी के मारतै। कथी मम्मी? ए मम्मी के कथी बनै छै तोरा घमंड भऽ गेल है? देखू मम्मी बेसी बात नहीं घुमाओ, कथी ला हमरा बजैली से साफ साफ कहू। हम देखा एना गौर ने झिक हमरा ला, हमरा बेटी के तो मारा वाला के बड़का जटका जलमल के लोग हाथ लगबै है। बड़का के जनमन छोट भ के अपना से बड़का पर हाथ उठे त ये संस्कार सिखेने छी ओकरा। तो नहीं बेसी हमरा सिखाबा, केकरा पर हाथ उठेल के से कह? दीदी पर। त दीदी पर तू अपना या पर मतलब राख न। ओ दीदी जे ऐसा हो त हाथे उठेल कहिया, लात उठबा लायक है ओ मौगी, त त तो कैला अपना दिल पर धऽ के एकरा बात कहला आय? ओकरा से बड़ है त के केना है बड़ है या छोट है, मरबा चमेटा गाल फुला देबा से कहि दै छियौ। हम नहीं रहबे आब घर में। त जा ना त। हम अकेले जेबी से अपना पुप्पू के ल के जेबी। पुप्पू? ओकरा कही ए, ई पुप्पू के कैला ल के जेबी तो?